हेलो, प्रणाम, नमस्कार। आशा करै छी अहाँ सब बहुत नीक हैब, हमहूँ बहुत नीक छी। और अखन भऽ रहल अइ भोरके 4 बाजि रहल अइ, 4 बाजि रहल अइ, देख लिअ एहिमे उल्टा देखाइत हैत अहाँ सबके। और हम उठि गेल छी अखन और करवा चौथके व्रतके शुरुआत भऽ रहल अइ। तऽ सबसँ पहिले अहाँ सब ब्लॉगके शेयर कऽ लिअ, लाइक कमेंट जरूर करी, साथमे हमरा बहुत सारा आशीर्वाद और स्नेह दी, कियाकि आइ हम जे किछु भी छी सब अहाँ सबके आशीर्वाद और स्नेहके वजहसँ छी। जीवनमे बहुत स्ट्रगल आओर बहुत किछु फेस कयने छी, तऽ करवा चौथके व्रत हमरा लेल आओर बहुत मायने राखैए आओर हम बहुत निष्ठा आओर जतेक बुझै छी ओहि हिसाबसँ करै छी। आओर चलू तऽ फेर अहाँ सबसँ बात करै छी। अहाँ सब ब्लॉगके लाइक शेयर जरूर करब। अहाँ सबके देखाबै छी जे आइके दिनमे हम की सब करै छी, केना करै छी। तऽ एखन भोरसँ शुरुआत कऽ रहल छी आओर अहाँ सबके बेसीसँ बेसी आइ हम अपन दिनके रूटीन देखाबऽके कोशिश करब आइके। चलू हम सबसँ पहिले आबि जाइ छी फटाफट नहा कऽ, कियाकि हम सरगी खेबै एखन, तऽ अहाँ सबके देखाबै छी। तऽ सबसँ पहिले भनसाघरमे चाय चढ़ा दै छी। चायमे डालि देलहुँ हँ कनि सन अदरक, तकर बाद चायपत्ती धऽ कऽ। हम चीनीके चायमे नहि खौलाबै छी। अहाँ सब चाय केना बनाबै छी अपन जरूर हमरा बतायब। तऽ अखन जे छै से हम डालि दै छियै एहिमे। आओर हमरा की अछि ने कि हम पहिले चाय चढ़ा देलहुँ, कनि एक रत्ती ओकरा एक उधियान उधिया दै छियै, तकर बाद जाकऽ हम अपन बाँकीके काज अपन करैत रहै छी। तऽ एखनो हम वएह कऽ रहल छी। पहिले चायके चढ़ा देबै। चाय चढ़ेलाके बाद जे छै से सरगीवला जे सामान अछि से ओरिया लै छी। हमर गरम पानि अछि, जेकि पहिले गरम पानि पीब फटाफटसँ ब्रश कऽ कऽ जे छै से चलि जायब नहायके लेल। आओर तकर बाद ताबे तक चाय अपन उधियाइत रहतै। आओर ई हमर सरगीके ओरियान। दहीमे सिया सीड्स, आदमी ऑक्सीडेंट फ्री, मतलब फ्रेश फील करै छै। आओर साथमे ड्राइ फ्रूटके पेस्ट हम रखै छी अंश लए बनाकऽ आओर अंशके पप्पा लए, तऽ आइ हम ओहो खा रहल छी। हल्का सा दही लेलहुँ हँ 2 चम्मच आओर 2 चम्मच ड्राइ फ्रूट हम आबि गेलहुँ नहा कऽ, पूजा पाठ कऽ कऽ आओर संकल्प लऽ कऽ जे गणेश जी आओर करवा मैया हमर व्रत पार लगाबै। तब सबसँ पहिले की सब छै सरगीमे से देखाबै छी। सरगीमे आइ अछि देखियौ ई जे दही छै, ओकर बादमे मखान, कनि नून छै ओहिमे, सेब, ग्लूकोन डी आओर साथमे म्यूसलिन सीड्स, जाहिमे बहुत रास सीड्स होइ छै, जाहिमे प्रोटीन होइ छै। आओर तकर अलावा जे छै हमर फेवरेट चाय, तऽ ओहो लऽ लेलहुँ हेँ। हालाँकि हमरा पता एतेक ख्याल नहि हैत। सबसँ पहिले थायराइडके दबाइ आओर गैसके दबाइ खा लै छी, तकर बाद जे छै ई दुनू चीज खेलाके बाद। ई देखियौ हमर मेहन्दीके रङ्ग। आओर हम अहाँ सबके साथ विक्सवला टिप्स शेयर केलहुँ हेँ। तऽ विक्सवला टिप्स जे छै कि अपना सब बहुत टाइमपर ने तुरन्ते छोड़ा कऽ तुरन्ते हाथ धो लै छी, तऽ बहुत गोटाके कम्प्लेन रहै छनि जे रङ्ग नहि आबै छनि, तऽ हुनका लेल हम बतेने छलियनि हेँ। हालाँकि हम मोस्टली ई चीज नहि करै छी आओर मतलब ओनाही लाल भऽ जाइए, या कभी कभी हम जल्दी अर्जेंसी रहैए, मार्केट वगैरह जाके रहैए, तऽ हम मेहदी झड़ैत रहै छै, तऽ हम इएह चीज करै छी। तऽ चलू सबसँ पहिले ग्लूकॉन डी पी लेलहुँ हेँ। आओर भोरके टाइममे ने ऑनेस्टली अगर कही हम अहाँ सबके तऽ किछु खायल पील नहि होइत रहै छै, लेकिन चाय हम पूरा गटकि जायब। चाय हमर बहुत पसन्दीदा चीज अइ। आओर करवा चौथके व्रत शादीके अगला सालसँ हम शुरू कयने रही। अहाँ सबके बताबै छी, जीवनमे बहुत उतार चढ़ाव आओर बहुत अप्स एंड डाउन देखने छी। आओर हमरा हिसाबसँ बहुत लोक बहुत रास टिक्का टिप्पणी मिथिला मैथिलीके नामपर सेहो कऽ रहल छथिन। हम खुद मिथिला आओर मैथिलीके लेल जतेक भी भऽइए ओ काज करै छी, मानवताके लेल काज करै छी, अलग अलग टाइपके सोशल वर्क करैत रहै छी। लेकिन मिथिला मैथिली सोशल वर्क या कोनो चीजसँ केओ भी व्रतीके हर्ट केनाइ हमरा हिसाबसँ जायज नहि। बहुत एहन उपास छै जे हमहूँ नहि करै छी, लेकिन की हम ओहि लेल दोसरके हर्ट करबै? ई हम उचित नहि बुझै छी। खैर, ई तऽ सभक अपन अपन सोच छै। दोसर बात, अहाँसभ हमर ब्लॉगके एंड तक आइ जरूर देखब आओर साथमे हमर पहनावा, हमर खेनाइ पिनाइ या हमर बात करऽके तरीका, कोनो चीजसँ की अहाँसभ ई बतायब जे हँ, मतलब कि हम अहाँके देखिकऽ लागि रहल अछि हम मिथिला मैथिली के एहिसँ उल्लङ्घन भऽ रहल छै या कोनो गलत चीज हम कऽ रहल छी, से जरूर हमरा कमेन्ट कऽ कऽ बतायब। ठीक छै? एहि दुआरे हम ई चीज अहाँके कहि रहल छी जे ओ चीज हमरा जरूर बतायब, किएक तऽ हमरा ई लागि रहल अइ जे हमरा केओ डायरेक्टली किछु नहि कहलथि हेँ, लेकिन बहुत जगह बहुत रास पोस्ट देखै छियै, लेकिन बहुत रास सकारात्मक पोस्ट सेहो देखलहुँ हेँ जे बहुत एनर्जी दैए। लेकिन हम अहाँ सबके यही चीज कहऽ चाहब जे केओ भी व्रत जे कयने रहै छथिन, हुनका पर जे कटाक्ष कऽ कऽ अहाँ इनडायरेक्टली हुनकर मोनसँ गलत भावना लऽ रहल छियै। ओ अहाँके जे एकटा व्रती छथिन, ओ व्रतमे छथिन, अगर अहाँ हुनका पर टीका टिप्पणी कऽ रहल छियनि तऽ ओ नेगेटिव इम्पैक्ट जे अहाँ हुनका पर डालि रहल छियै, हुनका पर किछु नहि हेतै, कियाकि हमरा जतेक सोच अइ आओर जतेक हमर अपन एक्सपीरियंस जीवनसँ अइ, हम तऽ एकेटा बात कहै छी, चाहे ओ कोनो उपास व्रत या कोनो भी एहन पूजा पाठ हुए, जे हमर घरवला, हमर परिवार आओर हमर बच्चाके लेल नीक हैत, ओकर आयु, ओकर सलामतीके लेल हैत, ओ हम जरूर करब। आओर ओहिके लेल जे छै से कतबो लोक टिक्का टिप्पणी करै तऽ ओ हमर किछु नहि बिगाड़ि सकैए, कियाकि जीवनमे जहन हमरा लोकके काज छलै तऽ कोनो लोक हमरा साथ नहि देने छलै। एकटा ओ ऊपरवला छलखिन हेँ, जहन हम असगर घड़ीमे रही तऽ वएह हमरा बहुत साथ देने छथि आओर वएह हर तरीकासँ संघर्षसँ लड़िकऽ बाहर आबऽके शक्ति देने छथि। तऽ हम जीवनमे कहियो हुनका शुक्रिया करऽके तऽ मौका नहि जाय देबै, ई हमर पहिल बात अइ। तऽ चलू, ऑलमोस्ट हमर सर्गियो भए गेल खायल, अहाँ सब देखबे केलियै। पानि पी लै छी भरि भरिकऽ आओर हम 1 लीटरके बॉटलसँ आधा लीटर पानि पीलहुँ, एक गिलास ग्लूकोज पीलहुँ, एक गिलास गरम पानि पीलहुँ। तऽ एतेक सारा पानि पी लेने छी। आब दिन भरिमे कमसँ कम पानिके कमी तऽ नहिए हैत। हालाँकि एखनके टाइमपर गर्मियो बहुत ज्यादा भऽ रहल छै। हम चाय पी लेलहुँ, आब देखाबै छी भोरके। आब जे छै से एखन 8 बजे छलैए। हम सुतल नहि छलहुँ हेँ, लेकिन कनि पढ़ि रहल रही आओर गरम पानि जे छै से चढ़ा देलियै नाश्ता बनाबऽ लेल आओर चाय बना रहल छी हम हिनका लेल। आओर सूजीके ढोकला बनेने छलहुँ आओर आसान तरीका छलैए, दूगो गिलासमे धऽ कऽ धऽ देलियै, जाहिसँ जल्दी बनि जेतै। अंश काल्हिए कहने रहथि, कियाकि आइ संडे छलैए, जे मम्मी आइ किछु अलग चीज बनायब। तऽ हम सोचलहुँ, चलू ठीक छै भाइ, व्रत तऽ हमर अइ, लेकिन बाँकी सभके नीक फील करबाक चाही, से बात। तऽ हम जे छै सूजीके ढोकला ओहिमे कनि तड़का दऽ कऽ, निम्बू दऽ कऽ बना देलियै हँ आओर हिनका सबके सेहो नीक लागै छनि। नहि, ई रेसिपी ग्लासवला प्रोसेस जे छै से हमर माँके छलैए। एहिमे चटपट बनि जाइ छै, थारी तारीमे बेसी समस्या नहि होइ छै ताहिके लेल। ओकर बादमे ई छनि हिनकर सबके नाश्ता आओर हमर तऽ व्रत जे छै से 4 बजे हीमे सरगी खा कऽ शुरू भऽ गेलै। आब तऽ रातिमे चाँद देखलाके बादे पूरा हैत। तऽ अंशके हुनकर पप्पाके साथमे बना रहल छी राजमा, जेकि सेहो अंशके पप्पाके बहुत पसन्द छनि। ताहि दुआरे ओना तऽ रोजे हम हुनकर या बौआके वएह पसन्दके खाना बनाबै छी आओर ओहिमे अपन किछु किछु सेहो ऐड कऽ लै छी, कियाकि ओ सब्जियो वएह देख कऽ आनै छथिन। आओर अखन साँझ भऽ गेल। दिनमे जे छै से सब हमसब आराम करै छलहुँ हेँ, तऽ दिनके हम शूट नहि केलहुँ, कियाकि किछु एहन इम्पोर्टेंट नहि छलै ताहि दुआरे। ओकर बाद साँझमे अहाँ सब देखबे केलियै जे 5 बजेमे हम खाना चढ़ा देने छलियै। फ्राइ राइस यानि पुलाव बनेलहुँ हेँ आओर साथमे सकरौरी बनेलहुँ हेँ, पनीरके सब्जी आओर एकटा सब्जी जे देखलियै अहाँ सब खोलै छलैए तऽ ओ देखा रहल छी। ई मखानके सब्जी, मखानक तरकारी हिनका बड्ड नीक लागै छनि। साथमे ओ दोसर तरफ हम पूजाके तैयारी बनि गेल करै पूजा छलहुँ हेँ। ओरियान भऽ गेल, हम नहा लेने छी, आब तैयार भऽ गेल छी। अहाँ सबके देखा, देखियौ कतेक सामान एतऽ बाजार पसारने छी। हम देखाबै छी बैक कैमरासँ। ई सारा चीज रखने छी एतेक हैया आओर हम आब फटाफटसँ तैयार होइ छी। अहाँ सबके तैयार भेलाके बाद अपन लुक देखाबै छी। तैयार भऽ गेल छी हैया आओर आब जा रहल छी हम पूजा करऽ लेल। हमर आइके लुक केहन लागल से कमेन्टमे जरूर बतायब अहाँ सब हमरा। आओर जे छै से हम पूजा करऽ जाइ छी। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। जय करवा मैया हो मैया, जय करवा मैया, जो व्रत करे तुम्हारा, जो व्रत करे तुम्हारा, पार करो नैया, जय करवा मैया। आ सब जग की हो माता तुम ही हो रुद्रानी, यश तुम्हारे गावत जग। तऽ नीचाँसँ पूजा करैत सीधा हम चलि एलहुँ ऊपर, कियाकि लगातार ऑल टाइम भइए गेल छलैए आओर एहि बाजी जे छै से साथेमे ऑलमोस्ट लिंक टाइम छलैए, ताहि दुआरे। नहि तऽ हर बाजी बीचमे गैप रहै छै। आओर अंश आओर अंशके पप्पा बहुत एक्साइटेड छलथि जे कखन हमर पूजा खतम हेतै आओर शायद अंशके पता छलै जे हमरा किछु गिफ्ट भेटऽवला अइ। हमरा हरे बाजी नहि पता रहैए, कियाकि हर बाजी ओ किछु अपनेसँ अरेंजमेंट करै छथिन। साथमे ई हमर खाना बनेने छलहुँ हेँ से। अहाँ सबके ब्लॉग नीक लागल हैत तऽ लाइक शेयर जरूर करी। जय मिथिला, जय मैथिली।